निकल घर से, निकल घर से, निकल, चल निकल घर से बाहर। तोरा से पाई मांगे छियो कि कथी मांगे छियो? आगे सब दिन पाई कता से आन के जत्ता से मनो तत्ता से तू ला के दे। तू जन्मेल ही कथी ला? हां जब नहीं औकात छलो तो तू हमरा नहीं जन्मैता। दिया पुता ई दिन ला जन्मै छलो कि जखन तखन पाई करी तो जन्मेल ही त ओकर पति पाल करे पड़तो ने। हां जते औकात रहती ओतरा करै छिले। तू जमीन जथा बेच दे, तू घर घरानी बेच देता, चाहे खुद अपने आप के बेच दे। घर घरानी बेच दे ककरा मुरी पर पैसा। हमरा जत्ता मन है तत्ता रहबे, हमरा टेंशन नहीं है कि बुझे चुपचाप पैसा देबी कि नहीं देबी। पाई नहीं छै कता से झूठ रे बात, पैसा देबी कि नहीं देबी से पहले बात। तू देबी कि नहीं देबी पैसा? अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, देबी कि नहीं देबी पैसा? अरे कोरी पुर जाता रे अब हो गया। मैं अच्छा था मैं नहीं तो बुझली रे। बाप रे ज्यादा अथी नहीं कैल कर। पैसा पैसा ला रे पाई कता से दिया रे। एक बात बता, तोरा हमरा खुशी में तोरा खुशी नहीं भरल हो? नहीं खुशी भरल हो? खुशी भरल छी। तू नहीं चाहे छी कि दोसर के बेटा नहीं तो हमरो बेटा खुश रहे? तू नहीं चाहे छी कि दोसर के बेटा नहीं तो मोटरसाइकिल पर चढ़े? जे रहै छी से देबे करै छी, नहीं छी तो कता से दिया। अच्छा तखनी मांगे छो तो किया नहीं दै छी? अरे बाबू नहीं छो पाई रे बाबू। झूठ केला बोले छ तू? ओनाहिते तू छुबे तोर। अरे बाप रे, अरे बाप रे बाप, नाने मार अरे बाप रे। उठ तू, तोरा हम गोर लगे छी चढ़। हमरा तू गोर कैला लगबे? गोर लगे छी चढ़। हमरा तू नहीं गोर लाग। हमर त किस्मते खराब छले जे तोरा कोई से हम जन्म ल लेलियो। कोनो अमीर घर में जन्म लेती त राज करती, लेकिन भिखारी घर में जन्म ल के नहीं बहुत बड़ा गलती कर देले, बहुत बड़ा पाप कर देले। रे छोड़ ने रे अगला रे छोड़ दियो। रे मति भरस भागल तोरा की मर गेल? भरस भागल। अगर तू अपना लिए नीक सोचती ने तो हमरा पैसा तू जहां से होय तो तहां से तू देती। जमीन बेच के तो अपने आप के बंधक धो के तू हमरा रुपया देती। लेकिन अब देखी तो पैसा देबी कि नहीं देबी? पाई नहीं छै। रे कता से पाई दिया? कता से तू पाई देबी? अरे बाप रे नहीं देबी पाई ना तो इहे रौद में धूप में जरत रह, सुखा के टाके एकदम अचार नहीं तो ऐठ जाई आ मरत रही। देखियो अहें लग जाइ छलियै। अच्छा चलू, अच्छा भेलै कि मिल गेली रास्ते पर दुनू आदमी। हाँ घबरायल किया लगै छियै? नहीं बस ऐसे ही है। किछु भेल हन? कोई टेंशन? नहीं कोनो टेंशन नहीं। देखियो अगर कोनो तरह के टेंशन हेतै तऽ अहाँ हमरा बोलि सकै छी। देखियो हमरा और अहाँमे आब फर्क की रहि गेलै? आँय आइ निकाल हम अहाँके पत्नी बनेवाली छी, अहाँ हमर पति बनेवाला छी। आँय तो जब दू पहिया के गाड़ी दुनू आदमी बनिए गेलियै तो एक दूसरे में फिर आदान और प्रदान करे में दिक्कत की? नहीं बस अहाँ के टेंशन रहै है। हमरा ला टेंशन नहीं लियो। आँय हमरा ला कथी ला टेंशन लै छी? हम कोनो बियाह कऽ के कतहु जा रहल छियै जहाँ टेंशन लेबै? अहाँके सिवा हम केकरो और के होय वाली यार नहीं छियै। आ होहू नहीं देब तऽ जहिया अगर दोसर के भऽ गेली ने तो फिर अहाँ के गला दाबि के मारि देब। अच्छा ई नौबत नहीं एतै। सुनू ना की कहली कि जे कहने रही तऽ पैसा लग नहीं एलियै? अरे उहे दुआरे तो हम टेंशन में छी। माई से मंगलिए पाई नहीं दिलके पाई, कहलकै पाइए नहीं है, पाइए नहीं है। अब की करिए हमरा कुछ समझ में नहीं आवे है। सब गेले बाजार, हम कहलिए रुक न हमहूँ आबै छी पीछे पीछे। हमर सहेली सब की कहते हमरा समझ में नहीं आबै छै। सुनू ना आइ नहीं भेलै तऽ की होलै, दोसर दिन चलि जायब बाजार। दोसर दिन हम अहाँके लऽ चलू घुमाबै लए, मॉल लऽ जायब, जे खाइके मन होत से खियाब, होटल लऽ जायब। की कर मजबूरी कम से कम समझियौ ने। अच्छा कोई बात नहीं, कोई बात। प्यार करै छी तऽ प्यार में ई सब नहीं देखल जाय तनी मनी उन्नीस बीस की। लेकिन काल्हि पक्का अहाँ लऽ चलबै ने हमरा? अरे एकदम लऽ चलब, टेंशन नहीं लिया। देखियो अगर काल्हि अहाँ नहीं लऽ गेली तऽ फिर हम कहियो नहीं अहाँ से बात करब। अरे जहाँ कहबै तहाँ हम लऽ जायब। और कुछ जहाँ नहीं सब गेले हन लहंगा खरीदे ले, हाँ कलश बैठेते तै ले, तो हमहूँ लहंगा खरीदबै। गायत्री यज्ञ हेतै ने ओहिमे सब लड़की सब कलश बैठेतै। तऽ हम कहलियै कि से तू आर चल तऽ खरीदिहे, हम आबै छी। हमरा की पता जाय हमरा अहूँसँ धोखे मिलतै। अरे में धोखा के कोनो बात है, पैसे एहन चीज है जे हाथ पर आबे है केकरो हाथ पर, केकरो हाथ पर नहीं रहे है। खराब एते गुस्सा नहीं करियो, बस मुस्कुरा दियो की हाँ, टेंशन नहीं लिया। ठीक। अरे एक पर एक लहंगा अहाँ के हम खरीद के देब, घबराए कथी ला छी? कोई बात नहीं, आइ नहीं देलियै लेकिन काल्हि अहाँ के दिअ पड़त से बुझि जाइए। ठीक ठीक, काल्हि जरूर दे। हाँ ठीक छै। अब तो खुश? हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं? कोई दिक्कत नहीं। अब तो कम से कम हंस दिया। अच्छा हंसते छी। कनी हंसियो न सजनी गुलाब कहैये, कनी हंसियो न सजनी गुलाब कहैये, फूल झर झर का ये, फूल झर झर का अहाँ से सवाल करैये, कनी हंसियो न सजनी गुलाब कहैये। अहाँ रहबै और हम हंसबै ने, भऽ नहि सकै। हम चाहै छी कि हमेशा अहाँ मुस्कुराइत रहू, हंसैत रहू। जब भी हमरा से भेंट करे आब ना तऽ हमेशा हंसैत। हम हमेशा हंसते रहै छी, हम कखनो कानै नहि छियै। लेकिन सुनू ना, हम ज़्यादा देर टाइम नहीं दऽ सकै छी कि कियाकि हमर सब सहेली बाजार चलि गेलै, मम्मी खोजतै हमरा, तऽ हम जाइ छी। लेकिन अहाँ अपन वादा याद राखब, अगर काल्हि नहीं अगर भेल तऽ फेर सोचि लियौ हमरा काल्हि पक्का भऽ जेतै। अहाँ जतऽ कहबै ततऽ अहाँके लऽ चलब काल्हि, ठीक? प्रॉमिस? ठीक है, ठीक, ठीक, बाय। अरे बाप रे, बंगलो है। अरे की भेल ना, क्या बंदर खाना कतला खाने छथिन? की भेल ना छोटा के बंदर खाना यार बाजबो ने करी की भेल ना बात सुन ना। हमर बेटा चल के के करते दो बेटा बांधल का ना, देखियो तो क्या बांधल का ना बेटा सदर खान पाई बन। चला तो धूप लागे छन ठंडा में। सदर खान पाई मांगे छै, पाई सब दिन कतऽ से दिए? पाई मांगे छन सब तै खातिर बांधल का ना। बनबे नहीं केलक, सात गदा के मार मारलक ओरा ओरा के। देखियो तो लोग बच्चा के पोसै छै एते हरान से कठिन से जन्म दै छै कि जे उ काम दिया हमरा, उ मारे पीटै छै तऽ बुझेथिन समझेथिन कि ने? काका केला ने कहै छथिन, हुनका समझेतै बुझेतै ना? उबारा से देखाबै छै, उ तऽ अपने दुनिया में लीन छै। अरे नहीं देखाबै छै, कान ओथ नहीं पहिले। कहियो सोचने नहीं रहियै कि एहन कोख से हमरा जन्म लेतै। से के जानै छै? माय बाप के कोई कुमारक आवायक होइ छै? घर पर घर नहीं छै, सब दिन 2000, सब दिन 1200, सब दिन 1000 कतऽ से दिए? सब दिन पाइ लोग कतऽ से अनतै? पाइ कतौ लोग के राखल रहै छै। की करै छी नहीं करै छी से आइ तक पता नहीं चललै। हुनको माला हुआ के संगत खराब भऽ गेल छै, ताहि दुआरे एना करै छथिन। बाहर भेज दथुन एहिसँ नीक, बाहर मे ककेलहुँ मे कमेथिन खटेथिन। बुझलखिन? नहीं कहबै ककरो। हम कैला कहबै ककरो? हमरा कोन जरूरी यऽ कहै के? हम तऽ जाइ छलियै धान देखै लए, बुझलखिन? तऽ हिनका देखलियै ने कनै के आवाज एलै हन, ताहि दुआरे हम एलियन हन। तऽ हम तऽ अंगनो घर देखै छथिन नहि आबै छै, हमरा अपने कामसँ फुर्सत नहि यऽ, हम दोसरसँ की फतका करबै? मार पीट के चलि गेलै, पाइ रहबे नहि करी, कतऽ से दितियै? कहै छलियै 2000 रुपैआ। 2000 रुपैआ ला तऽ सब दिन लोग कतऽ से अनतै? एक दिन के छै जे हाँ 2000 रुपैआ पढ़ाइ लिखाइमे लगै छौ बौआ तऽ दऽ देबौ, से पहिले कहू। कतौ हेतै फॉर्म तॉर्म भरे के ताहि दुआरे मांगैत होतन। सब दिन कोन एहन फॉर्म भराइ छै? सब दिन देखियो हाँ, सब दिन पाइए मांगत, सब दिन। हुनका कोन पाइ के नशा लागल छै किया नहि गेलियै? आइयो बौआ, अयो my छी, my माता पिता लोग के गंगा होइ छै, केना कहाँ गाछ में बांधि देने छलियै आ बांधि के अहाँ चलि गेल छलियै धूप में बेचारी। अहाँ गाछ में से खोल के यहाँ पर बैठा देलियै ने? एतऽ नहि बैठा देलियै, गाछ पर रहत। के कहलक हमरा घर अंगना में आबै ले? किया ने घर अंगना हम नहि एली हन, हम धान देखै ले जाइ छली तऽ हम धान देखै ले जाइ छली तऽ जानो धान देखी। हमरा अपना काम काज नहि आज हम अहाँ अंगना आब दौड़ दौड़ बात होइया, एहि दुआरे एली। My के बनने छै ताहि दुआरे। सर समाज में लोग के नहि नीक लगतै अंगना घर में एना जे बांधि के अकानत खींचत रहतै तऽ लोग अहाँ के कहत। हमर my है, हमर मर्जी, हम अपना my के मारिए पिटिए चाहे कुछ भी करे, वो हमर मतलब है। एहन कोन मर्जी? अहाँ के कोन मर्जी? अहाँ के कोन मतलब है? कोन मतलब है? मतलब है करै छी अपना फंसी के कुल्हाड़ से नाथ हुए से मतलब नहीं छै, लेकिन सर समाज में लोग देखत। हम सर समाज के नहीं वैल्यू दै छी। सर समाज रुपया दिया त 5000 रुपया दिया त हम किया देब रुपया लका? हमरा बेटा में काची निकलै? हमरा बेटा के देबै लक रुपया दिया ना 5000 रुपया सर समाज। 5-6 हजार रुपैया। जाओ, निकलो यहाँ से, जाओ। हम त जाइते छी भागल। जाओ, निकलो, भागो यहाँ से। भागना में भागो यहाँ से। अंगना में थोप का जाइ छियै। जाओ, निकलो यहाँ से। जीवन में उलट क बुझलियै, थुका ना कहा कहाँ दे रही। अच्छा, ना साला। आब तू टिपना लोर जे है ई चुगली दांत वाली के कह देली, आई जाके पूरा गांव में शोर करते घिनेते जे मंगला वो अपना माय के बड मार मारे। तू की कहेला चाहे छी? ओकरा घरे गेल चलिए की है आके देखल। किया लो जब खोलक तो किया खोले देली? किया ले से तो किया तो खोले देली? किया खोले देली? किया खोले देली? किया खोले देली? अरे बाप रे, तोरा हम कह के गाल रखो ने, कह के गाल के रस्सी में बांध के तोरा जाय छै धूप में, जब तक तू टेटेबी ने अचार के तरह तब तक तोरा हम खोलबो नहीं। समझ में नहीं आबी हो गई? रे हमरा जहर मार दे दे छै। जहर मार कुछ ने, तोरा ने मर मरे देबो आ ने मारबो, तोरा पानी पिया पिया के जिंदा हम रखबो। चुपचाप दही पैसा ला, नहीं तो गहना जेबर तो गहना जेबर निकाल, निकाल गहना जेबर। नहीं चाहिए ठला पहिन ले छी, कतऽ से दियौ? सोना रहितियै तऽ तोरा दितियौ नी। पायो रहने के ई भिख मांगिया के सब दिन के भिख मांगिया, भिख मांगिया रह गया। अरे बाप रे बाप रे बाप, भिखारी के भिखारिये रह गया, भिखारी के भिखारिये रह गया। सुन, घर में जो चुपचाप घर से बाहर आने निकल जे कह दिला, घर से बाहर निकल ले त टांग हाथ तोड़ के तोरा हम बैठा देबो। अब हम की करिए, हमरा कुछ समझ में नहीं आ रहा है। छोरी कहल के कि हमरा बाजार घूमे के है, मॉल घूमे के है, लहंगा लेके। फेर आई ओकरा सामने में हमर मुड़ी नीचा हत आई जे उ हमरा कुछो कहल के ताई तक हम दुनिया से साफ हम कऽ देबी। माय के मारती। की भेलै यै? काका। हां, गोर लागै छी हम। नीके रहू। बहुत दिन पर देखलियै ने, ठीक छथिन ने? हां, बढ़िया छी। की हेतै, देखै छथिन धान सबके सबटा के सुगर जे छै से पूरा ओहिमे घुमि कऽ आ धांगि देलकै हन। सुगर तऽ सबके तबाह केने। वएह ने तऽ गेल छलियै देखै लए धान के, तब ओहिमे जे तऽ मंगला के तऽ देखै छथिन अथियो ने छड़ देवालियो सब नहि देने छै, एनाहिते बेरुदा मंगना छै। माय के बान्हि देने छलै। बाप रे, तऽ दाँत कटे वाला गप। वएह ने बान्हि देने छलै, आ बान्हि कऽ आ तहन माय के मारबो केलकै हन, सौंसे लाज नहीं चेन चाट देखा देलक। बूढ़ के बनि के मारते अरे अपना बराबरी से देखो ना, मुक्का मुक्का कए के टकरा के जे दांत मुंह सब झाड़ि दै छै। ई कहै छथिन लाज नहि होइ छै, लाज होइ छै? अंगना में माय के बान्हि देने छलै हन, हम माय के बैठलियै हन खोलि कऽ आ कहलियै नहि कानब, समझाबै बुझाबै छै, ताबे कतऽ कहाँ शिक्षा बुआ केले छै छेनी वाला उल्टे हमरा से लड़ल। हमरा के गेलहुँ बजबै लए, हम अपना माय के मारब पीटब किछु करब, अहाँके कोनो मतलब अछि? एहन जबरदस्त, एहन जबरदस्त कहलियै सर समाज के लोक अहाँके नहि छोड़त। आवारागर्दी करै छी, गांजा पियै छी, किछु करै छी, ओ बात पहिले कहौती। को तऽ हट्ठा कट्ठा कमाय वाला छोड़ा छै। हैं? आ से माय के मारलकै, मारलकै किया? मारै छै सब दिन 2000 4000 रुपैआ मांगे छै, तऽ सब दिन हेतन कतबो राजा महाराजा के पार लगतै जे सब दिन देतै 2-2 हजार के रुपैआ। हे भगवान, से कहत पहिले। ओकर माय कंपनी खोलने छै। कंपनी खोलने छै। हाँ? आ कि पैसा के खजाना छै जे निकाल निकाल के ओहिमे से बैंक अरे जाने दिल्ली पंजाब बहुतो लोग जाइ छै, अपन कमेतै खटेतै, अपन खूब उड़बै देबै। सएह कहलियै तू हन। माय के दू समय खानो नहि देबही, अपन उड़बिहे पैसा के। तऽ उएह कहलियै हन जे की कहै छै बापे लग के भेज देथुन, अपन कमेतै आ नमरी रखतै, अपन हिनका नहि देतन। तू काज धाज किछु नहि एकरा बारे मे हैं? सुनै छियै, ने खेत जोतैया ने खेती करै छै, आ जे हो 2-4 कट्ठा खेत छै, ताहि दुआरे ओ माय के मारै छै, एना करै छै, आ की गैर कहै छै आइ काल्हि से रास्ता ओकरा देखै छै, ओकरा देखै छै, हम जाइ नहि छी नहि नहि, काल्हि एकरा हमरा एकरा काज एकरा छै। पर शक्ति हेतै, बुझलखिन? शक्ति कयल जेतै। दोस्त। हाँ दोस्त, की हाल चाल? ठीक है, तो अपन कह। बढ़िया बढ़िया, बहुत दिन पर मिलल, कतऽ आइ काल्हि रहै छी? की कहै छी, एकटा कनि मजबूरी अथी में फसल छियै, ताहि दुआरे कहलियै कि कनि 5000 रुपया चला दितै से ने। ओह देखी, तू तेहन टाइम में टोकलियै हन, आइए हम काकी के देलियै हन पैसा। देखी। छलै अब ये 1 घंटा पहले देलियै हन। 2 हजार रुपया हो तऽ दे ने, बहुत जरूरी है, इमरजेंसी है। तू जकर दऽ देबही ने तऽ तोहर एहसान कहियो नहि भूलबो। से तऽ देखी, दैते उते रहै छै, तऽ कहियो तोरो से लै छियौ, कहियो तोरो दै छियौ। तें तऽ कहै छी, ई मुसीबत में जे तू दऽ देबही तऽ ई एहसान कहियो नहि भूलबो का। ई तऽ ठीक। आ सुनै छियौ घर में मारू पीटू कर छी माय के तू? के कहलको? तू पागल छी कि तोहर दिमाग वहाँ खराब अरे हो गेलौ? अंगूरी भाभी जे नहि हो से बतेलक हमरा कि एना एना तोरे दोस्त जे मंगला हो से एना एना करे। हमरा तऽ के, उ विश्वास दाँत वाले नहि। चुगली? हाँ हाँ। अरे ओकरे बात में रहै छै, तू वैसे पूरा गांव के घिना के रख देने है। अरे उ तऽ ओकरा आरो तेना कोनो कहै काम छलै नहि जेना सुझाय हमरा दे बुझायल है। सही है, लेकिन हम कहलियै मंगला ओहन नहि है। आब बता, अच्छा पैसा के जे बात करै छी तऽ एखन तऽ नहि हो पैसा, ओना हम जोगाड़ करै छियै, शाम तक भऽ जेतौ तऽ फोन करबो तोरा। ठीक हो तो दीहा, बुझली, बहुत जरूरी है। लेकिन भाई my my बाप आर के कनी ठीक से रखे। अरे पागल छी, तोर दिमाग वहाँ खराब हो हैं? नहीं, हमरा जे हम सुने माय में के केला मिले- मारबे रे? अरे जे सुने में आयल अरे छै वो सएह झूठा पूछ के आग लगावे है, कनु नहीं बुझै छी, चुगली का के रहते इधर से उधर, रात वाली इधर से उधर करते रही कर। खैर कोई बात नहीं, जो। ठीक। माय के मारते बुढ़बा कहाँ बौआ छी यौ? हां की भेलै? कतऽ जाइ छी नाक ताक सुकरे त? अहाँ त सब दिन एहने के एहने रहि गेलौ, एगो पिहुआ लऽ कऽ बौआ ले जाइ छी खाइ लए, भूख लगे चाह घरे। देखियौ त खेले ला गेल छली ना त भूख लग गेल, जाइ छी खाइ के टाइम भए गेलै ना। ई भेष बदलल करू बुझलियै, नीक भेष लिअ। हां बियाह दान हो त जवान भेलौ आब। मम्मी किन के देले मेला में, से दुआरे नहीं दोसर पीने छी, फिर नयका मेला में जाए ना फिर किना देते हैं नया। ओ तमे दूध भर के करै ना चलै छियै? ना खत्म भए गेलै ओते, भूख लग गेलै, जाइ छी घरे भर लेबे में। चश्मा किन लेलियै नया वहाँ मेला में। ओ चश्मो किनलियै हन? बाप रे बाप, अब त कार्टून सन के मुंह लागैया यौ। हीरो जकाँ लागी ना? हीरो जकाँ ने कार्टून सन के लोग है। आ की बात छै कोना बाजू ना फटाफट। सुनू ना ई बात कहै छी जे मंगला नहि अछि, यौ कतेक बदमाश छै मंगला यौ, कतेक बदमाशी करे ई फेच्चा छोरा हैं से कहू त। ई जे अहाँके ललिया जे अछि एकर माय छियै। हां आ से गाछ में बांधि के माय के मारै छलै, ओ जे हम छोड़ा देलियै ओहिमे से, माने गाछ में से खोलि देलियै हन आ बैठा के बुझा समझा दै छलियै अंगना में, से हमरो बेइज्जती केलक है। की बात कहै बुझलियै? ई त गलत काम करै छै ना, को सबके my my है छै, नहि मारबाक माय होइ छै से, कतबो कुछ होइ छै त my my होइ छै, my Ganga होइ छै से। हां हां आ तकर बावजूद देखियौ जे माय के बांधि के मारै छै त दोसर के की करतै, उ घरवाली के की करतै? अब बताओ ई सब गलत बात सब नहीं करवा के जाय। से कथि ले मारे है? सब दिन कहै छै जे हमरा 2000 के रुपैया दे, उ कतऽ से अनतै? ककरो ई पार लगतै केहनो बड़का घर में जे 2000 के सब दिन रुपैया निकालतै? सब दिन पाइ कतऽ से आना जेतै कहू? एक दिन के छै जे हां ल ले बौआ चलि जो, हां कतबो दुलारू रहै छै किछु रहै छै, सब दिन कतऽ से आनतै? से बात ताहि खातिर हमरो बेइज्जती, हमरा कहै हमरा अंगना से चलि जाउ, किया आबै छी हम अपना? अरे देखै छी हमर भेटतै ना त हम बोलब मंगला करब से कहू पहिले। हां ठीक छै, हम जाइ छी देखे, भेज देतै त हम बोलब जे सब गलत बात नहीं करबाक छै। समाज उमाज में सबके मिलके रहबाक छै, सबके बाप महतारी छै। आब बाप महतारी जे पैदा कर ले ओकरा तू मारे छी, कल चल के तोरो बियाह हेतै, तोरो धिया पुता हेतै त तोरो मारतौ। आइ की कहै छै ओकरा मारल के हन, काल्हि भने हमरा मारत, काल्हि भने अहूँ अपना माय के मारबै। त ना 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 ना, हम अपन माया के नहीं मार, हम जाइ छी, हमरा भूख लग गेलै, जाइ छी। हमहूँ जाइ छी अंगना में। कतऽ रहि जाइ छी पता नहि, कखन हम जेबै। आबि गेली? अच्छा आबि गेलियै। चलो और सब बढ़िया? सब बढ़िया। खाना पीना खेले? हाँ खैलिए। कहली कि चलू लेट होइ छै यार। सुनू ना की दोसर दिन चलब कहियो घूमे ला। आइ की भेलै से? पैसा के व्यवस्था नहीं भेलै ताहि दुआरे हम मजबूर छी। मजबूर रहबै केना ना? टेंशन के लै छी, दोसर दिन लऽ चलू घूमे। अरे जी अहाँ कहबै सब शौक हम पूरा करब, बुझलियै ने? अहाँ हमर की शौक पूरा करब? हाँ अहाँ की हमर शौक पूरा करब? जे इंसान अखन 1000 2000 और 500 के हमर सेहनता शौक नहीं पूरा कर पेलकै, ओ हमरा जिंदगी भर की रख पेतै? हमर जिंदगी के सुख की दऽ पेतै? हाँ जखन अगर हम 5000 के साड़ी ऑर्डर कर देब, 5000 के गाना ऑर्डर कर देब, अहाँ बुते पार लगतै ने? हाँ अहाँ हमरा बेवकूफ समझ रहल छी। अगर एक दिन कहली तऽ आइ नहीं काल्हि चलब, काल्हि नहीं परसू चलब, परसू नहीं तरसू चलब, अहाँ हमरा कथी समझ रखिए? अरे अहाँ हमरा से प्यार नहीं करै छी कि हमरा धन दौलत से प्यार करै छी? जब तक छल तब तक हम पैसा 100 50 200 400 1000 500 तो हम दैते रहली, जे जे कहली से हम करते रहली। अब हमरा पास नहीं है पैसा तो हम कतऽ से हम चोरी करिएगा? सीधे कहियो ने यार जे आइ काल्हि अब हमरा तोरा से मिले के जरूरते नहीं छै, तोहर जरूरते नहीं छै, हम कोनो और लड़की के साथ आप प्यार मोहब्बत चलबै छी ना। अगर अहाँ हमरा से सच्चा प्यार करती ना तो हमरा खुशी में अहाँके खुशी रहिता, समझ गेलियै? एना नौटंकी नहीं करती जे काल्हि चलब परसू चलब तरसू चलब, पाइ नहीं छै ई नहीं छै ओ नहीं छै। अहाँ कर्जो लऽ सकै छियै केकरोसँ? आँय एगो बेटा छियै बापके, सम्पत्ति अहाँके माय की करत रखि कऽ? आँय किया नहि कहै छियै बेच दै लए माय बापके? बड़ी एलखिन हन प्यार करे वाला हमरा से। अहाँ सन सन फोकटिया हीरो अगर खोजबै ना तो लाइन लागि जेतै लाइन, और अहाँ से सुंदर, अहाँ से पैसा वाला ज्यादा। सुनू ना अहाँ के सिवा हमरा कोई दुनिया में नहीं है, बुझलिए? अहाँ एहन बात सब नहीं बोलू, हमरा दिल पर चोट लागि रहल है। अहाँ पर हमरा पूरा भरोसा है, पूरा विश्वास है कि अहाँ हमरा चाहै छी, अहाँ हमरा से प्यार करै छी। अहाँ के चक्कर में पता है हमरा माय के दिन रात गंजन करै छी। हम देखे ले जाइ छी, हम अहाँके सिखेलहुँ हन जे अहाँ माय के जाउ मारै लए, माय के जाउ गंजन करै लए, हम अहाँके कहली हन नहीं ना? जब अहाँके पास ओते औकात नहीं है तो अहाँ प्यार किया ककरोसँ करै छी? और एक बात और सुनि लिअ, एक पत्नी के रखे के लेल और या चाहे एक गर्लफ्रेंड के रखे के लेल ना ओकरा हर चीज के जरूरत पड़ै छै। प्यार से पेट नहीं भरि जाइ छै, प्यार मोहब्बत एक ना हवस होइ छै, हवस। जेना इंसान के भूख लागै छै ने तऽ खाना खा कऽ भूख के मिटबै छै, तेना ओ हवस भेलै, हवस मिटायल जाइ छै प्यार मोहब्बत करि कऽ, समझ गेलियै? लेकिन एक लड़की के सुरक्षित रखै लए ओकर हर चीज ओकरा जरूरत पूरा करऽ पड़ै छै। अब मुंह उठा के चले एलहुँ प्यार कर। खबरदार आइ के बाद हमर नाम नहीं लिहे तू जुबान पर आ ना मिले के हमरा से कोशिश करी। ई बुढ़िया के चक्कर में हमर प्यार टूट गेलै ने, ई बुढ़िया के चक्कर में हमर प्यार हमरा हाथ से निकल गेलै। आइ तऽ ई बुढ़िया के नहीं छोड़बे, नहीं छोड़बे बुढ़िया। अच्छा तो यहाँ तू अगना घर बहारै छी ने, तोरा चक्कर में पता हमर किस्मत खराब हो गेलै, तोरा चक्कर में हमर जिंदगी बर्बाद भऽ गेलै जे हम कहियो सोचि नहीं सकै छलियै बुझली, सिर्फ तोरा चक्कर में। हमरा चक्कर में की भऽ गेलौ तोरा? तू तो ओनाहितो चाहै छली कि हमर बेटा कहियो नहीं खुश रहे, की चाहै छली सब बजै छै तो की नहीं बजै छै से नहीं कह, की नहीं बजै छै से नहीं कह, रे बाप रे इहे चाहै छली ने कहियो नहीं खुश रह, कहियो नहीं खुश रह, कहियो नहीं खुश रह, इहे चाहै छली ने। जब हमर प्यारे हमरा हाथ से निकल गेलै तो तू जी के की करबी? हमरा प्यार के आगे में तोहर कोनो मोल नहीं, अरे तोरो दुनिया में कोई जरूरी नहीं।